ऐ, बड़ी टेस्टगर खाना लेकिन यहाँ बनेने रहिए। आइ कते दिन पर पेट भरलै, 2-4 दिन से हमरा पेट नहि भरै तऽ छै। कहिया हम अधला खाना बनबै छी से कहू तऽ? नीके नहि लगै छलै खाय लए, रुचे नहि जागै छलै। अच्छा, आब खा लेलियै तऽ आब कथी करबै अहाँ से कहू? आब खेलियै, आब हम सुतब, आब अखनी हम कोनो सुत काम नहि। सुतऽ नहि पड़तै, खेलियै कपड़ा लगा लिअ, जाउ कनिका बाजार जाउ, हमरा सामान जे घटल छै से हमरा लाबि दिअ। जेबै कहियो काल्हि परसूमे जेबै लए लाबबै। काल्हि परसू नहि, परसू नाटा पुरै के छै तऽ अहाँ केना काल्हि परसू जेबै से कहू तऽ बाजार? अच्छा, की सब लिअ पड़तै से कहू ने, जे सब लैके छै से हमरा कहि दिअ। हमरा एहि गर्मीमे बाजारमे तऽ आओर औल पौल करैत रहैए मन। एगो धोती लए लेब, एगो दूगो गंजी लऽ लेबै, दूगो सूतीके साड़ी लऽ लेब, आओर कथी कहै छै एक मुट्ठी चूड़ी लऽ लेब, भऽ जेतै। वएह धोती आ दूगो गंजी, एक मुट्ठी चूड़ी, आओर नहि ने कुछो? दूगो साड़ी। ए, दूगो साड़ी, वएह चारिए टा ने भेलै सामान? हँ। आ बुढ़ियोके पूछि लेतियै, मायके पूछि लेतियै तऽ नहि हेतियै? फेर कहतै काल्हि खुमा फेर जो, तऽ हम 13 दिन दौड़ते रहबै। तऽ अखनी जे खेलियै हमरा सुतैमे लगितियै मजा, 4 बजेके बगे हमरा उठाबितियै ने, भरि तार सुतितियै। अहाँके सुतै बाइक आओर कुछो नहि फुराइया से कहू? दुआरि पर माय बैसल छै, जाउ दुआरि पर पूछि ले माय की चाही। माय गे। दुआरि पर छै, जाउ ने। माय नहि आबि सकै छै? अहाँ नहि जा सकै छै, ओ बूढ़ भी माय ठीक अइ। अहाँ जुआन जहान भए कऽ दुआरि पर नहि जेबै? माय अतै छै जे धकरऽ लगैत रहै छै ने। गे नहि बजा सकै छी, मुँहमे लड़ू छौ। माय गे। बाप रे, हैया छियै, कथी लए हल्ला करै छी एते रे गौ बाबू? से दुआरि पर छियै। अरे तोर या नहि एतऽ तऽ दुआर पर कथी लए बैठल रहियै? हर बखत अङ्गना धरै छ। कोना छी गे? कथी लए दुआर पर हर बखत धना रहै छी गे? अङ्गना घर धरै लए छुटै छै तोरा गे? अङ्गनामे कनिया बहुरिया रहै छै, कोन काम रहै छै जे हम करबै अङ्गनामे? अपन दुआरि दखना दुआरि पर बैठल रहै छै, दूटा लोग बैठ जाइत रहै छै, नीक बेजा गपशप करैत रहै छियै। की करबै बैठ कऽ? कतऽ चलि देलही यऽ? देखै नहि छी केहन खिटखिटिया रौद केने छौ? बाजार कहै छै जाय लए, की करबो? ठीके तऽ कहै छौ, बाजार जाय पड़तौ ने। तऽ की सब की सब लेबो से कह अभी, तब ने ओ लेबै। फेर आइ जेबै, ओ ऑर्डर देलकै, काल्हि देबही तू ऑर्डर। भरि गर्मीमे हम दौड़े बड़ा करैत मरि जेबो। तऽ नीके तऽ कहै छौ, साड़ी आर लिअ पड़तौ ने। कहलकै की एकटा धोती लए लिहे, गंजी लए लिहे, साड़ी लए लिहे दूगो, आओर कथी, एक मुट्ठी चूड़ी कहलकै लए लै लए। आओर कुछो छुटलो? नीके तऽ कहलकौ। साड़ी लेलही लेबही तऽ साजा लिअ पड़तौ, ब्लाउज लिअ पड़तौ, गंजी लिअ पड़तौ, गमछा लिअ पड़तौ, एक मुट्ठी चूड़ी लिअ पड़तौ, सिंगार पेटार लिअ पड़तौ। सिंगारके जते सामान होइ छै सेटे तोरा लिअ पड़तौ। तोरे चीज बीत लए कऽ ने हमरा नातिनके बियाह हेतै, ओहिठिनका चीज लए जेबही तब ने सब किछु विध विधमे काम पड़तै। आ तब की कहै छै जे साड़ी फेरसँ लिअ पड़तौ, फेर दू दू जोड़के लिअ पड़तौ सब किछु। ओतेक सामान ये देवी के कहै छै कि गाय भी गेल चरबैये में गाय। पहिले- ओते सामान देबो करबी आ तब कहना छै मेजबान जब फ्रिज दिअ पड़त, दुनिया के भंगठिए करैत रहबी। पहिले पहिले बियाह करऽ या पाछूसँ करऽ, ओते लगबे करै छै मामाके। तऽ फ्रिज नहि ने गछतियै हम। तऽ तू नहि बुझने रही जे एते खर्चा हेतै हमरा? फेरी फ्रिज लगबै गछि जाइ लेलही, छै। की हेतै दादी हे? जो जो जो, बुझि गेलियै, खर्चा के घर भए गेल छौ, कनिए खर्चा हेतै। पैसा देने रहियो ने कनियाके 50,000 टाका राखै लए, ओहीमे से अपन लए लिहऽ आ खर्चा करिहे, जे हेतौ से अपन लिहऽ। जे जे तोरा होइ छौ ने, तोरा जे जे मन छौ सब से अंता पूरा कए ले अखनिए तू। बाप रे बाप, रे बौआ हे रे, सुन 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 ने, घुर घुर घुर, देखी एकटा गप तऽ बिसरिए गेलियै। तोरा भरि बियाह तोरो दिमाग नहि रहतौ, हौल भए गेल छौ, मन उड़ि गेल छौ। दैयो के फोन कए कऽ कहि दिहै ने। ओ एतौ बाजार? एतै ने तऽ। दैया। गेलै दुआरि पर तऽ गेले रहि गेलै। कथी बात करै छै दुनू माय बेटा? नहि करै छै की जाने गेलियै या। फेर रौद उगि जेतै तऽ फेर कतै नहि जेबै हम। दैया, दैया, गोर लगै छियौ। हाय, कोन दैया? आँय, कतऽ के दैया? के छियै दैया? अहाँ कहिया से हमर भाय बनि गेलियै या? की भेलो दैया, कथी ले एना मन छोट केने छी? चल ने जमीन बाजार। गे माय, गे माय, मर्दबा एना किया बजै छै? अते दिना तऽ नहि बजै छलै ग। माय, ये माय। ककरा शोर करै छी दैया? बैठ ने, कहै छी। हाय, दैया दैया केना छै? हमरा चुपचाप रह। ये माय, की भेलो? ई कथी, एकरा कथी भए गेल छै दिमाग में? हमरा दैया कहै नानी छै। गे, कहिया एली गे? गोर लगै छियौ गे। देखी गे कि केना बता भए गेलै गे। ई कहै छै कि कहै छै बैठ ने दैया, बैठ ने, बाजार बाजार जेबी ने। आ ये माय, एकरा देखै कथी छी भेल नानी छै? केना केना बजै छौ ई। गौ बाबू। चल ने दैया, बाजार चल ने। बौआ हे रे, चल तऽ तू गालीमे छाहरिमे आराम करिह, हम आबै छियै, चल तऽ। गै, कुछो सपने लिया एना कथी ले उड़ल चुड़ल लगै छौ दिमाग तोहर? चल न। नानी एकरा समझा दैत गे। हम समझा दै छी। ओते दूरसँ हम एलियै, कहलियै लए कऽ जेबै बाजार। चल न, चल न, तू चल, बैठिए ओतऽ। बाप रे बाप। आइए माय। गौ, की कहब कनिया। एकर बेटा एना कैले बजै छै? कथी लए बजै छै? पछिला दिन हमरा आब आगूमे फरि चलि एलै, वएह दिन हमरा फरि एलै। कोन पछिला दिन आ कोन बात हमरा फरछिया के कहैत? कनिए टामे गाछी पर सँ, लताम गाछी पर सँ खसि पड़लै टॉयलेट पर, बुझलक? बुझलक, ओकरा ई छै दिमाग, ई पछुलका रीढ़ सिर से खतम भए गेलै, एक फेज तार छुटि गेलै की की। ओही दिनसँ एकरा मति खराब भए जाइ छै। गे my, गे my, एकर मतलब ई दुनू प्राणी मिलके हमर जिंदगी के साथ छल केलखिन? हैं? छल नहि। पहिले हमरा किया ने कहलखिन एकर बेटा अध पागल है, दिमाग क्रैक छै ओकर? किया ने कहलखिन? सब आइ दिन हमर नहि जिंदगी, हमर भविष्य खराब भेलै कि नहि भेलै अहाँ आर के चलते? सब दिन नहि होइ छै कनिया, भुलक्कर भए जाइ छै ओकरा दिमाग जे छै ने, ई फेज जे घुसकि जाइ छै ने, तब ओना करऽ लगै छै। हे भगवान, हमरा तऽ थाहे नहि छलै। था रहितै तऽ हम कहिया कतऽ भागि गेल रहितियै घरसँ। कोनो टेंशन करैके नहि छै। केना के टेंशन नहि करियै? फेर आइ ओ हमरा कहलकै दैया, काल्हि 10 गोर के बीच मे जेतै तऽ कहतै कि दीदी, तऽ केना हेतै? माय छियै से हमरा नानी कहि देलकै, तऽ आब की करबै? से की करबै तऽ ओ अहाँके मैटर छी माय, हमर मैटर नहि छी। बेटा छियै ने। बेटा छियै। रख, चुप रहू अहाँ सब, बुझलियै? अहाँ सब झूठ बाजि कऽ हमर जीवन बर्बाद कऽ देलियै। की आब ओहो बुझि गेलै, केना कऽ की करबै? हँ, हम कहलियै एना नहि हेतै, आ छौड़ाके बार बार एना भए जाइ छै। हँ। ओ रामखेलन भैया। हाँ, एना या ने। रामखेलन भैया। अतः या ने। जमीन मेला देखला रामखेलन भैया? जमीन मेला देखला? तोरा खोजै छी। कहै छौ तोरे, आ तू कहै छी ककरा खोजै छियै? जमीन मेला देखै ल, मेला लगल छै। राम खेलन हल्ला करै छै। तऽ तोरे तऽ नाम गेल छै झड़ा फिरल, अखनी गेलो, 10 मिनट होइ छै। जो ने, ओतऽ काम छौ तऽ। के गेल छै ओना माथा? राम खेलन गेलो अखनी झड़ा फिरै लए। या हम पागल भए गेलियै कि ई पागल भए गेलै? ए तोरे कहै छियै, ओना कतऽ गेलै राम खेलन? ओसबाइ खेलकै ने, ओकरा पेट खराब भए गेल छै, अखनी गेलै पानि लए कऽ। मजाक करै छै हमरासँ? मत कथी लए तोरा से मजाक करबो? जा ने, कहै छै राम खेलन तऽ तोरे नाम छियौ ने। कहलियौ तऽ नहि बुझली। कथी? राम खेलन हैया, ये लो, ये लो। एको ई तऽ तोरे कहै छौ राम खेलन। कथी करै छै ना बैठ करे? ए, कखनी एली ना? ना गोर लगै छियौ। बुझा गेलै फेर एकरा जे छै। वही तोरा नाना कथी लए कहै छौ गो? चल ने, मांस तांस लाबि दै छियौ। तू नहि बुझबी, घर के मामला छै, तू नहि बुझबी। ये लो तऽ अखनी नहि होइ छौ, आब गप कर। ए ए, तखनी से तू की करै छली? एगो ओकरा तखनी से? कही तखनी से की छौ गो तनी से। तू चुप था, चुप, मुंह बंद कर, तू नहीं बुझबी एकर बात। मर, तू कखनी एली बुआ रे? हमरा तऽ बहुते गला भए गेलो, मेला देखे खातिर एलियो बोलबै लए, आ तू तऽ कहै छी हमरे उनटले की ने की की ने कथी की लए करबऽ लोटा लए लगली। कऽ खड़ा भेल छी? तोरा कतबो कहै छौ भूजा भरी नहि को, जे चीज नहि पचै छौ कथी लए खाइत रहै छी? राति खिन खेलियै चूड़ा रो आ मरचाइ कनि बेसी भए गेलै, ताहि पर भोर से 7 बेर गेलियै हँ। चारिटा मरचाइ झरका झरका जाबत देलको वीरपुर वाली, ताबत तू ओकरा पर लए के आ देली। आब सुनिए, कखनी से आना रहे आ नहि रहे, आब ककरा ककरा की कहना हेतै ई? चल ने। पता नहि, कहलियो मेला देखे लए तऽ हमरे कहै छै कुछ राम खेलन गेलो ने बाँस दिसन, तोरे दऽ कऽ जो ने गेलो। पैसा कतऽ से लाब पैसा? कुछो से कुछो बजैत रहै छै रे। एली अखनी रे, आब तू देख। कुछो कुछो बुढ़वा के चुप कहैत ने, रहै तू छै। नहि बुझबी ई बात। चल बाबुल दे। लता- ले ले जेबी, चल। हमहूँ जेबै रे, गाड़ी लए के आ। गाड़ी लए के बा। मैं नहि छौ अंगनामे रे। भैया। नहि कहबो से हम। गो हम आबै छी गाड़ी लए कऽ। गाड़ी लए के आ। हेतै। हम आब देखै की छी। कहना हेतै? कते काल से भेल रहै एकरा, ओना नहि भेलै, ककरा की कहना हेतै आ नहि कहना हेतै? अंगनोमे ओ कनिया ने बुझि गेलै और डमा डिग्री उठा देना हेतै। हाँ, आइ दैया कहै छै, काल्हि माय कहतै, परसू नानी कहतै, सब किछु हम सहियै? हमरा लग से जाउ दो न। सुनो ने, कहै छै कनिया हे, मन नहि हरू, मन नहि छोट करू, ठीक भए जेतै, ठीक हेतै। ओकरा सब दिन ओना नहि रहै छै। हम नहि रहबै एकरा लग, हमरा नैहरा पठा देतुन। नहि, नैहरा नहि जेबै। हम अपन माय के फोन करै छी, कहबै पापा के पठा दै ला। नहि, किछु नहि हेतै, हमर बेटा नीक भए जेतै। कथी भए गेलै? नहि तैयारी भेलियै? कथी कहलियै एकरा आगे? एको रति छौ ककरो चिंता छौ, फिकिर छौ? काल्हि नहि परसुकमा छौड़ी के बियाह छै भगिनी के, अखनी तक सामान ल तखनिए कहलियै भोरे रेडी होइ लए, देखी तऽ केना आइ अहिनामे जेबै, अहिनामे जेबै। एके तोहे एक रति एकरा के ने समझाबै छी, समय ककरो खातिर नहि बैठल रहै छै। एते सामान छै किनै लए। कहलिए तैयारी उ कपड़ा लगाओ तऽ एहिठिना कानै छै कथी कहली गे आँय अहाँके याददाश्त चलि गेल कहलियै ने नीक भए जाइ छै हमर बेटा कने दिन रहै छै ओना कथी भेलिए आँय, कथी की कहलक से अहाँ हमरा तखनी दैया कहै छलियै देखी देखी दिमाग छै ने एकर खराब यै। हमर दिमाग खराब छै कि अहाँके दिमाग खराब यऽ केहन बात करै छियै ये अहाँके कहलू कपड़ा लगाउ चलू बाजार जाइ छियै भगिनीके बियाह छियै एक चारके मालिक हमहूँ यहाँ ने छियै मामाके मतलब की छै दूटा माय जर होइ छै तब मामा होइ छै आ यहाँ एना भदौ जकाँ बैठल छी जाउ ने झट ने कनि स्टैंड तेंड मारू ने चलू ने जाइ छी बाजार जा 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 चटसी फेर बाजारो में बजल किछु बजि देतै किछु तब नीक भए गेलै कनिया आब देखै छौ ने बोली भाषा हे हम कोनो बता छियै हे हमरा बुद्धि नहि छै सएह तऽ रे बौआ तोरा किया एना भए जाइ छौ रे कथी भेलै कि कथी होइ छै हमरा से तू कह तऽ गे आना तऽ कथी लए तू झकैत रहै छियै टेंशन होइत रहै छौ टेंशन टेंशन से कनिया कानैत कानैत आँखि फुला लेलकै हम बोलो से मन सन की कानैत रहै छै ओकरा कुछो कह ना अभी तऽ बात कोन छौ से कहबी तब ने कोन बात छौ कोनो बात न छै अच्छा ले तू जो काम कर गऽ जो काम कर बोलो से बहुत टेंशन लैत रहै छै ये हमरो शर्ट पैंट निकालू कतऽ चल चल चलम छी तोरा आरके? दैया के छियौ ओ तऽ बियाह तऽ ओहिठिना नहि सामान सब हम लिअ अपने पड़तै। जेबै सामान कीन कऽ लाबबै ओ बात कनियो बुझलक ओ कते कला से कर घुरल रहो ई ओ बुझबे नहि करी टेंशन कनिया नहि बुझना छै कनिये कहल रे, के उ साजा बात लिया नहि कहै छै रे, साड़ी चुप लिया न। ब्लाउज लिया सिंगार पेटार लिया धोती गंजी गमछा लिया उ नहि बुझै छै मुँहे लगल बजै छी देखी हम तऽ पूछै माय छियै के, की देखी आ तऽ तू की कहै बजै छी हाँ तऽ जोर जे मरै छै कते कला रहलै दुनिया के अथिये रहै छौ तोरा कते कला ई बना रहल छौ 2 घंटा 3 घंटा 2 घंटा कनियो बुझि गेलै बुझलकै ने ओकरा कहि देलकै गोर लगै छै मौसी गे कहलियो जे ओकरा सुरता नहि पारी ओ सब चीजके नहि आब ओकरा अभरमे लए या कपारमे आना आना के कन्हे जोरसँ ठोकि देती तऽ ठीक भए जेतै ने ई नस नहि जो है ई नस कन्हेटामे जे गिरले लताम पर से ओहि टॉयलेट पर ई तही दिनमे डॉक्टर कहने रहै ई नस जे छै से गड़बड़ा गेल छै ओकर ऑपरेशन करे 50,000 70,000 आब तऽ बेसिए लेतै भरि नमहर भए गेलै एकटा गंजी किनै के पैसे न छै कतऽ से ओते टाका लाबे भए ठीक गेल करबै छै गंजी कह आ कनिया जे बुझ ओकरा बियाह करे मे छुपा के बियाह केलिए कनिया आ तकरो बुझाइए गेल ए बुझेतै ने गेले गेले कहै छै कि दैया गे दैया ओकरा पकड़ के लए आतिय लगमे आ एहि आ बगलमे हमरा कहै छै कि गे ताहि दुआरे से जे तोरा कुछो कहलको नानी कहलको किछो कहलको ओकरा लए आतिय लगमे एहि बगलमे कनि जोरसँ मारती नस ओकर जखनिए ओहिना ओहि छोड़ाके देखलियै हम हम ओन्नसँ टॉयलेट से चलि आबै छियै ओकरा ओहि छोड़ाके अंट संट कहने चल जाइ छै हमही निकालि देलियै कहलियै हँ एकरा तऽ हमरा टेंशन निकालि देलही लेकिन ठीक नहि केलियै आ कनियाके भी नहि टेंशन भेल हेतै हमरा कहैत रहै कनिया बहुते कानै छलै जे मम्मी हमरा चोरा के बियाह करेलकै बुझने रहती हमर पापा मम्मी तऽ हम नहि करतियै अच्छा ओ छोड़ा आरके जेतौ बाजार हँ जेतै तऽ ने मेहरबानी तऽ हमरो ने जाय पड़तै जाय पड़तै ने कहियै देने ओही छियै। पैसामे से गंजी होलो हम हमरो लए एकटा गंजी लए कऽ आबै देना लए छियै 50,000 टाका कहलियै बौआ रे लए लिअ सब किछु आब तू तोरो कतऽसँ गंजी टाका लावली राखल देना रहै बियाह ने। खातिर बियाह हँ। खातिर बियाह खातिर ले ले ठीके छै ले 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 तू बारह ने बेर भए गेलै गौ बाबू चलू ने कहलियै खाली बाजारे में लए लेबै झोरा तोरा हेतै ने हँ, साड़ी ताड़ी किनबै तऽ दोकाने वाला दऽ दै छै देतै दोकाने पैसा ले लिअ पैसा ले लिअ अहाँ नहि लेलियै कतऽ यऽ पर आ पैसा देना छल ने माँ 50,000 टका वएह लए लिअ ने सबटा लिअ ने कते खर्चा हेतै कते रहतै फ्रिजो वाला के दिअ पड़तै पैसा अच्छा ठीक चलू चल चलो हम पिन्तो बाहर भए जाइ छी बेस्ट लगा लियौ लगबै सुनू ने तब चलू ने दुआर पर बाबू गंजी ने नेबो थोड़ो लो दूटा लए लेबो कि एकटा एकेटा तावा लए 80 लिअ की रहै छी कि 90 90 90 दूटा लए लेबो। अच्छा चलू दुआर पर हम आबै छी ले जेबो रे ला, नीक से धर दिअ ले। चप चप के सामान और किन लिअ सवेर सकाल या ए बोरा लए लिअ ने बोरा और कुछो कुछो सामान सबटा एकटा पर धए देबै बाजारे में कीन लेबै जाउ ने अहाँ दुआर पर दुई बोरा भऽ जेबै बाजार मे लमका बोरा लए लेतै बौआ रे अपन बोरा नहि नीक छौ पप्पा हँ हँ कह हम ने कहलियै अखनी तऽ कहुना के बाजार जाइ छी शॉपिंग करै लए मार्केट करै लए आ ओना से आबै छियै तऽ भानजीके बियाह सियाह भऽ जेतै ने खतम तऽ एकरा कोनो नीक डॉक्टर लऽ कऽ चलैत ई सब जे दुनू प्राणी अङ्गनामे नहि रहथिन काल्हि दिन ओ हमरा ब्रेंड ओकर हमरे छै मारिए दै आ चारिटा बाते कहि दै तऽ हम केना कऽ रह सकबै देखऽ कनिया बियाह करे टाइममे तोरासँ छुपाइए कऽ गौआँ समाजसँ छुपाइए कऽ बियाह केलिए आ बियाह जे भए गेलै तऽ आब धन जे तोहर तोरासँ ने पुतोह भेलै हँ तऽ हम तऽ कहियै दोसर रहतै कि नहि रहतै भुलक्कड़ छै गोटे दै एहन बात हेतै, ओ कहतै आब रहबे ने करबै। काल्हि एना भेलै तऽ आइए से ने शुरू भए जाइ, सब दिन न हुअ लगै। तू ए खातिर एकरा लग पैसा छै तऽ छै, नहि छै तऽ हम अपन बाबू के फोन करबा, कहबै 50,000 टका भेज दै लए, आ तऽ हेतै तऽ बाबू के हेतै फिरता हेतै करि देबै। पैसा तू भाँज कर, ओकर धीरे धीरे दए देबै। हम समधियो के रहतै तऽ हम नहि राखबै। आ हो तऽ एकरा जब सिलीगुड़ी लए जेथिन कि दरभंगा लए हेतै, जेथिन, जतऽ लए पैसे जेथिन खातिर लए जेथिन। कनिया, पैसे खातिर इलाज दरभंगे नहि लए कऽ भेलै चलि जेतै। न तऽ ठीक भए गेल रहितियै। पैसा हेतै तऽ एकर इलाज भए एकटा जेतै। नस छै ने, नस हे, ई नस मे चोट लगल छै ओकरा। जखनी ओना भए जाय ने आ कि कन्हे जोर से एना के एकरा ठोकि दह, बस फेर ठीक बात छै तेना। लेकिन एकरा कते दिन से सोझामे ठोकवा चलते आ कहियो नहि बाजार मे ने जब भेलै। तू नहि रह, गोड़ दिना बिसरि जाय। वएह तऽ बात छै। ताहि दुआरे से ठीक कहल तू, तोरा से न पुतो भगवान सेव के दऽ। ले जा, जा, जा। ले मैं, हम जाइ छी। ले जा। ए कहियो ओकरा सोझामे भेल नहि ने रहै, फर्स्टे भेलैया, कहियो ने देखलहुँ एहन पुतोहु। धन्यवाद दै छै पुतोहु। हँ हँ, सही बड्ड बात नीक कहै छै। छै जे अपना बापो लग से टका लाबे, लेकिन ठीक करे घर वाला के लागी आ कते दोसर रहितियै तऽ कहितियै धो एकरा लए की रहबै, एगो पागल छै, की छै नहि छै। दोसर रहितियै तऽ नड़ा दैतियै तखनिये, कहतियै हम ले ले चलि जो जो, काम धंधा देखी जो। एक आदमी एगो लाइक कऽ देबै, अहाँ सब चैनल के सब्सक्राइब कर दियू। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।